जय मिथिला। हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा सब आत्मनिर्भर मिथिला के खोज में लागल छी और एहिमे विभिन्न जगह जा जा कऽ हमसब देखबाक कोशिश कर रहल छी जे मिथिला कोन रूपे, मिथिला कतऽ और मिथिला कोना आत्मनिर्भर भऽ रहल छै। ओना जे पाछाँ जे दृश्य छै सामान्यतया जे छै से एकरा अहाँ गोबर कहबै, मुदा जँ आत्मनिर्भर मिथिलामे ई गोबर सोना बनैत होइ तऽ ओकरा जे छै से हमसब आत्मनिर्भर कहि सकैत छी। सम्प्रति एखन हमरा सब रैयाम रैमामे छी और जो मिथिलामे या बिहारमे अगर बर्मी कम्पोस्टके केओ पितामह हेता तऽ ओहिमे एकटा नाम अबैत छनि जिनकर नाम छनि महेश्वर ठाकुर। और हिनकर ई बर्मी कम्पोस्ट के जे छै से ई 8टा टैंक छनि और ई हमर अपन इंटरेस्ट के विषय, जे विषय पर थोड़े मोड़े जानकारी रखैत छी हम, चाहे किछु अहाँ सबसँ जानि कऽ, किछु एहन एहन एक्सपर्टसँ जानि कऽ, किछु पढ़ाइ कऽ कऽ, तऽ हम सहयोगीके कहबनि जे कनेक एम्हर आबथि। और ई जे टैंक छै ई 10 बाय 3 बाय 2.5 छै, अर्थात 10 फीट जे छै से एकर लम्बाइ छै, 3 फीट चौड़ाइ छै और 2.5 फीट जे छै से एकर गहराइ छै। तऽ हमरा संगे एखन जे छै से महेश्वर ठाकुर छथि और महेश्वर बाबू बहुत बहुत स्वागत है अहाँके। हिनका विषयमे बता दी जे एकटा कलाके मर्मज्ञ लोक, कलाके जीवैवला लोक और रैमामे जे सिक्की आर्ट संस्थान छै या फिर ओ कौशल विकास केंद्र छै से शुद्ध कऽ जे छै से हिनके संरक्षणमे, हिनके मार्गदर्शनमे ई सब चीज चलि रहल छै। मुदा एहिठाम जे छै से हिनका जाहि रूपमे हमरा सब प्रस्तुत कऽ रहल छियनि ओ ई भेल जे मिथिलामे अगर बर्मी कम्पोस्टके केओ गोटा पितामह कहेता तो महेश्वर जी छथि। बहुत बहुत स्वागत है मिथिला मिरर। सवाल ई जे बर्मी कम्पोस्ट हम कहबे कयलहुँ हेँ, टैंकके की लम्बाइ चौड़ाइ गहराइ छै, हमरा लगैए सही कहने हेबै। एहिमे एकर प्रक्रिया की छै हमरा बुझल अइ, मुदा जे लोक अहाँके देख रहल छथि तऽ हुनका सभक लेल जे छै से एहिमे कोन कोन चीजके यूज होइ छै और ओकर प्रतिशत कतेक रहैत छै? देखियौ, एहिमे जे छै जे बेकार पदार्थ जे कोनो छै, घास भूसा जलकुम्भी केलाके थम, केला हमसब काटि लेलहुँ, थमके ओहिना छोड़ि दै छियै, ओकर हम यूज करै छियै। जलकुम्भी पोखरिसँ लोक फेक देलक, ओ हारि कऽ कऽ अपना ओहिठाम अनलहुँ, ओ यूज करै छियै। गोबर जे छै से गोबर हम एकटा चीज ठाकुर जी हम अहाँके कहब जे जलकुम्भी खास कऽ दू तरहक होइ छै, एकटा तऽ लीढ़ भेल जकरा लारि कहै छियै आ दोसर पतरका, जे पतरका भेल। तऽ एहिमे दुनूके यूज कयल जाइ छै कि एकेटा करै छै? नहि, दुनूके यूज करै छियै हम, दुनूके व्यवहार करै छियै। दुनू जे छै ने से ओकरा सुखा दै छै आ टुकड़ा टुकड़ा काटि कऽ से गोबरमे मिला कऽ ओकरा हम तरकारीके खोइचा, मतलब वेस्ट मटेरियल सड़ै गलैवला जे सब छै, मने लोहा पत्थर ईंट छोड़ि कऽ जे सड़ै गलैवला चीज छै तेकर हम प्लास्टिक छोड़ि कऽ बाकी हम सबटा एकर कागजके प्रयोग भऽ सकैए। कागज गलि जाइ छै, कागज ओ नहि कोनो अथी, गलि जाइ छै। हाँ, तऽ ई भेल अहाँके कहने रही जे 60% अहाँ वेस्ट मटेरियलके यूज करै छी, 30%मे की की अबै छै? देखियौ, 60% जे छै से जतेक सड़ै गलैवला चीज छै, घास भूसा जलकुम्भी केलाके थम या सब्जी मटेरियल जतेक छै ई, 30% गोबर जे छै से, 10% माटिके अंश अबै छै। चूँकि गोबरो माटिए पर राखल रहै छै, घास भूसा जलकुम्भी ओहो माटिए पर रहै छै, तऽ 10% जे छै से माटिके अंश एहिमे आबि जाइ छै। इएह हमसब 60, 30 आ 10 इएह। तऽ ई जे अहाँके अनुपात भेल ओ भेल 60%, 30% और 10%, मतलब 100%। ई 8टा टैंक छै एहिठाम और एकर क्षमता की छै, एकर कैपेसिटी अगर हम किलोग्राम में कही एकटा टैंक के तो ओकरा कते किलोग्राम में आंकबै? लगभग 8 से 10 क्विंटल। ई जखन पूरा बेड हम भरि के लगा दै छियै तऽ ई खाका जखन तैयार हेतै तऽ 8 से 10 क्विंटल एहिमे कम्पोस्ट तैयार होइ छै। ठीक छै। एहिमे मेन रोल चाली के रहै छै? मेन रोल चाली के छै। अपन ओहिठामका जे चाली छै ओ माटि खाइ छै। ई विदेशी चाली छै जे हम 2002 ईस्वीमे आत्मा मधुबनी के सौजन्यसँ हम मैनेज हैदराबादमे प्रशिक्षणमे गेल रही। प्रशिक्षणके दौरान 1 घंटा हमरा बर्मी कम्पोस्ट जैविक खेती पर प्रशिक्षण भेटल रहै। ओहिठाम जतेक बात हम प्रशिक्षणके दौरान हम ग्रहण केलहुँ से लऽ कऽ आ ओहिठामसँ जखन चलऽ लगलहुँ तऽ किछु बर्म आधा किलो जे चाली छै ओ लऽ कऽ हम से आयल रही सङ्गे आ ओहिसँ हम शुरू केने रही। तऽ ओहि समयमे जखन हम शुरू केने रही तऽ हैदराबादी मॉडल जे छै, जे हम ओहिठाम हैदराबादमे देखने रहियै, ओहि मॉडलसँ हम बनबैत रही। बीचमे 2004-05 में से तत्कालीन वाइस चांसलर पूसा यूनिवर्सिटी ओ आयल रहथि पूरा अपन 15 वैज्ञानिकके टीमके संग। तऽ ओ हमरा जखन देखलनि तऽ कहलनि कि जे आप मतलब ये छोड़ के 10 बाई 3 बाई 2.5 का बना लीजिए। ओहिमे डॉक्टर आर के सोहाने जे वर्मी कंपोस्ट के स्टेट समन्वयक छलाह है, राज्य समन्वयक छलाह, ओ सेहो छलखिन। तऽ ओ पूरा हमरा ओहिठाम आबिकऽ एकर वीडियो बनेने रहथि ओहि समयमे, तऽ सेहो बड्ड नीक लगलनि आ ओकर प्रचार प्रसार अखन हम जे छै से पूरा जिलामे, हमरा जिलामे 21टा ब्लॉक छै, 2 फसलमे हम किसानके जाकऽ प्रशिक्षण दै छियै वर्मी कम्पोस्ट पर, जैविक खेती पर, सङ्गे किछु स्वयंसेवी संस्था सब छै, तिनके माध्यमसँ किसानके बीचमे जाकऽ हम एकर प्रशिक्षण दऽ कऽ किसानसँ आग्रह करै छियै। जी अच्छा, एकटा चीज कहू जे ई तऽ चीज कहबे केलहुँ, एकरा तैयार होइमे जे छै, अगर मानि लिअ पूरा मटेरियल हम एकर क्षमताके अनुसार भरि देलियै तऽ एकरा तैयार हेबामे कतेक समय लगै छै? लगभग 2.5 से 3 महीना एकरा तैयार होइमे लगै छै। ओना यदि चालीके संख्या ज्यादा रहतै तऽ बहुत कम दिनमे, 2 महीनामे ई तैयार भऽ सकै छै। एकटा टैंक हम अबै छी, एकटा टैंकमे शुरुआती समयमे कए किलो चाली? लगभग 10 बाई 3 बाई 2.5 में 5 किलो कम से कम चाली। जी अच्छा, तऽ ई चाली जे छै से अहाँ कहलहुँ जे बाहरसँ अनने रही, तऽ कतेक संख्यामे चाली बाहर अनलियै और एहिठाम अयलाके बाद जे छै से चालीके प्रजनन कोन हिसाबसँ बढ़ै छै? चाली जे छै से मतलब उभयलिंगिंग छै, जनानी पुरुष एकेमे छै, ई अंडा छोड़ै छै, एहिसँ बच्चा होइ छै। तऽ हम जे अनने रही तऽ मात्र 15टा हमरा लगैए जे 15टा चाली हमरा बचल रहए, ओहिसँ हम कनिकेटा मुश्किलसँ 2-3 फीटके बेड हम ओहि समयमे शुरुआत केने रही। आ 2003 ईस्वीमे से एहिठाम मतलब वर्ल्ड बैंकके एगो रिव्यू भेल रहै आत्मा मधुबनीके तहत पूरा देशमे 7 राज्यमे 28टा जिलामे आत्मा प्रोजेक्ट चलै छलै ओहि समयमे। तऽ वर्ल्ड बैंक जे रिव्यू केलकै ताहिमे आत्मा मधुबनी फर्स्ट केने रहै पूरा देशमे। तऽ भेलै कि जे मधुबनीमे आबिकऽ देखल जाय जे मधुबनीके किसान आत्माके तहत की की सीख कऽ एलैए, अपना ओहिठाम उतारने छै। तऽ ओहिमे जे हम एकटा बेड हमरा लागल रहए, तऽ ओहिमे लगभग ओहि समयमे 5 से 7 हजार चाली एकटा बेडमे छलै। तऽ ई केना हमसब ई बुझबै जे ई तैयार भऽ गेलै? और मतलब छै से देखबै जे एकर चाली देखल चाली हैया, देखै छै 10टा चाली आबि गेलै। सहयोगी कहबै जे कनिक लग आबि कऽ एकरा कनि एस्टैब्लिश करैत, कनिक लग आबि कऽ पूरा एहिमे चाली देखा रहल है, पूरा चाली छै। ई इहो चाली है, एकरा एस्टैब्लिश करी जी। तऽ ई एक मुट्ठीमे हमरा 10टा चाली कम से कम नजर आबि जी। ई तऽ हम अखन यह 10 दिन भेलै एकरा हम, हाँ एकरा 10 दिन भेलै अखन हम लगेबे केलिए। एकरा करीब 20-25 दिन जाकऽ एहिमे हमरा लगैए जे 10,000 चाली भऽ जेतै। ई ततेक तेजीसँ फैलै छै, गर्मीमे बहुत तेजीसँ ई अंडा देलक आ बच्चा छोट छोट पिल्लू जकाँ भेल आ ओहिसँ ओ बढ़ैत गेल। एकटा चीज कहू जे अहाँ कहलहुँ 2-2.5 महीनामे ई तैयार भऽ जाइ छै, अगर 8टा टैंकके जे अहाँके क्षमता अइ, एहि क्षमतासँ जे वर्मी कम्पोस्ट या जैविक खाद जकरा कहै छियै से कतेक किलोग्राम हम निकालि सकै छी? 2.5 से 3 महीनामे एगोमे हम 8 से 10 क्विंटल निकालि सकै छी। 1-3 महीनामे लगभग 80 से 100 क्विंटल हमरा तैयार होइए। लगभग सालमे हम 400 क्विंटल तऽ निश्चित रूपसँ हमरा तैयार होइए, जे हम किसानके सेहो दै छियै, अपना खेतमे भरपूर यूज करै छियै। 400 क्विंटल सालमे अहाँ कहलहुँ हेँ, तऽ 400 क्विंटल के जे जैविक खाद छै तकरा हम कतेक बीघामे यूज कऽ सकै छी? हमसब अखन जाहि समयमे हम प्रशिक्षण लऽ कऽ आयल रही ओहि समयमे 1 बीघामे 4 क्विंटल हम दै छलियै, 4 क्विंटल। लेकिन अखन जे छै से ओकर रेशियो हम बढ़ा रहलियै, एहि दुआरे जे हमरा ओहिठाम जे छै से रासायनिक खादके हमसब अनवरत जे व्यवहार करैत गेलियै तऽ जमीनके जे उपजाऊ छै, मतलब मृदा शक्ति छै से कम भऽ गेलै, कम भऽ गेलै। ताहि दुआरे एकर जे छै से हम मतलब जैविक खादके प्रतिशत जे छै से हमेशा हर फसलमे बढ़बैत गेलियै, जाहिसँ हमर खेत जे छै से पूर्ण रूपसँ सङ्गे उपजाऊ भऽ गेलै। आ ई अहाँके तैयार कम्पोस्ट, ई तैयार कम्पोस्ट है हमर। ई एकरा तैयार केलाके बाद चालै चालऽ सेहो पड़ैत? हँ, चालै छै एकरा। हम जेना हमसब बालू चालै छियै ने घर प्लास्टर करै लए, छलनी लऽ कऽ, चलनी लऽ कऽ, तहिना एकरो हम चालै छियै, चालि कऽ तैयार करै छियै। तऽ कुल मिला कऽ कने एम्हर आबी। हँ, तऽ बात ई भेल जे एक एक मतलब बीघामे 4 क्विंटल पहिले दै छलियै, तऽ हमरा लगैए आब एखन 5 दैत हेबै, 5.5 दैत। हँ, 5-6 तक निश्चित रूपसँ दै छियै हम। हँ, दै छियै। तऽ ई कहल जाय जे अच्छा, हँ, एकटा चीज आओर हमरा कनेक एम्हर जे केओ गोटा एहि वीडियोके माध्यमसँ एहि न्यूजके देखथि तऽ गोबरके पाछाँ एस्टेब्लिश कयल जाय। ई गोबर नहि, एकरा सोना कहल जाय, कनि अपने एहि कात भऽ जाय। हँ, तऽ कुल मिला कऽ बात ई छै जे जँ ई 8टा टैंकके टोटल चीज अगर लागत औतै किलोके हिसाबसँ तऽ कै रुपैए किलो पड़तै? 4 से 5 रुपया किलो ई जे छै से बनैमे लगतै, पूरा तैयार होइमे। मार्केटमे एखन रेट की छै? एखन ओना हम 12 रुपये मतलब किलो बेचै छलियै, लेकिन अखन की छै लेबरके चार्ज बढ़ि गेलैए, ताहि दुआरे हम एकरा 15 रुपया केलियै। लेकिन जे थोकमे लेबऽ अबै छै तकरा हम 2 रुपया निश्चित रूपसँ कम कऽ कऽ 13 से 14 रुपयामे बेचै छियै एकरा हम। कतेक केहन भविष्य देख रहल छै? अगर हमरा सन लोक अगर पत्रकारिता छोड़ि कऽ गोबर तोबर के खाद बनेनाइ शुरू करए तऽ की पत्रकारितासँ बेसी मुनाफा हेतै? देखियौ, हमर तऽ सोच अइ जे हमर जे किसान छथि या अहाँ सन सन जे बुद्धिजीवी छथि से यदि एहि दिशामे अबै छथि तऽ ई आबऽवला भविष्यमे बहुत नीक हेतै। हमर खेतके संरचना बदलि जेतै, सङ्गहि जलधारण क्षमता हमरा माटिमे बढ़ि जेतै, उपज सेहो बढ़ि जेतै, आ एहिसँ हमरा सबके वातावरण सेहो प्रभावित जे भऽ गेलै से नीक भऽ जेतै। ई हमर सोच अइ। जी, बायोडाइवर्सिटी के लगातार बात भऽ रहल छै, ओजोन एम्हर ओम्हर के लगातार ग्लोबल वार्मिंग, जलवायु परिवर्तन के बात होइत हमरा सब सुनैत रहै छियै लगातार। दुनिया के तमाम देश, तमाम नेता एहि पर बैसै छथि, लेकिन चूँकि बायो डाइवर्सिटी होइ या हार्वेस्टिंग या एहन एहन तरहक जे चीज सब छै तऽ तकरा एहि जगह पर उतारल जा सकै। ठाकुर जी, एकटा आओर चीज अहाँ हमरा कहू जे जे उपजा छै, जे पैदावार छै, तऽ जे रासायनिक खाद छै ताहिमे आओर जैविक खाद जे छै ताहिमे उपजाउ पैदावारमे जे छै देखियौ कते किलो के अंतर? देखियौ, हम दुनू एक प्लॉटमे 2003-04 में हमर प्रोजेक्ट डायरेक्टर छलाह डॉक्टर जे एन राय, हुनका हम देखेने रहियनि जे एक साइडमे रसायन, एक साइडमे जैविक। तऽ मतलब जैविके बढ़िआँ भेलै, मतलब 15 से 20 किलो कट्ठा जैविकमे बढ़िआँ उत्पादन भेलै आ रसायन कम भेलै। रसायन जे छै ने, रसायन एगो नशा छै। जेना अखन हम शुद्ध मोने छी, हमरा केओ कने नशा पिया देलक तऽ हमर उत्तेजना बढ़ि जाइए, तहिना रासायनिक खाद जे छै से माटिमे देलाक बाद माटिके उत्तेजना बढ़ा कऽ हम उपज तऽ लऽ लै छियै, लेकिन ओकर जे आवश्यक तत्व छै ओ हम पूरा नहि कऽ पबै छियै। ई बहुत बढ़िआँ बात कहलनि हँ। और एहिके बाद कनेक आओर अहाँके हम एम्हर लऽ कऽ चलब। एहिठाम सहयोगी कहबनि जे कने एस्टाब्लिश करैत। एहिठाम 2टा गाय अपने सब देखैत हेबै, जाहिमे ई भूरा रङ्गके जे गाय अपने सबके देखाइत हेतैत, एहि नस्लके जे छै से शहवाल कहल जाइत छै। आ ई बच्चा अहाँके सेहो शहवालके छै, मुदा ओहि शहवालके बगलमे जे ई उज्जर रङ्गके जे गाय, ई शुद्धके अपन देशी गाय छथि। और एहिठाम एकटा जगह पर जे छै से देखबै एकटा बाल्टीनमे, हम सहयोगी कहबनि जे कने एम्हर देखाबैत, एहि बाल्टीमे ठाकुर जी कहला है जे एहिमे ई गायके, देशी गायके जे छै से गोंत एहिमे छै। तऽ ई एकटा चीज कहू जे देशीए गायके गोंत किया? ई जे शाहवाल छै या जे गुजरातमे गिर होइ छै या जर्सी, हमरा तऽ लगैए तऽ जर्सीके तऽ कोनो काजक नहि होइत हेतै, तऽ देशीके ई गोंत किया संचय करै छै बनिस्पत कि शाहवाल या गिर एकरा सब? देखियौ, अपना सब एहिठाम जे देशी गाय छै ओकर बहुत बेसी महत्व छै। खास कऽ कऽ मतलब पूजा पाठसँ लऽ कऽ आ जे कोनो धर्म काज छै ताहिमे हमसब पंचगव्य बनबै छियै। तऽ देशी गायके गोबर, गोंत, दूध, दही, घी, ई एकर व्यवहार जे करै छै, एकर जे गोंत छै, एकर जे गोबर छै से एहिसँ बेसी महत्वपूर्ण छै। एकरामे जे शक्ति छै ओ एहि गायके जे ई साहिवाल अइ या जर्सी अइ या जे कोनो गिर अइ या जे कोनो विदेशी हरियाणवी प्रजातिके अइ, ताहिसँ बहुत बेसी, कए गुना बेसी एकरा गोबर आ गोंतमे बेसी प्रभाव छै। आ एकर जे हम कीटनाशक, एकरा कीटनाशक केना बनबै छियै सेहो हम कनेक जानऽ चाहब। कीटनाशक एहिमे जे छै से आक के पात, आक के फूल, धथूर के पत्ता, धथूर के फल, कनैल के फल, कनैल के पत्ता, नीम के पत्ता, बेलपत्र, तुलसी पात, ई हम एकरामे दऽ कऽ फूलै लए छोड़ि दै छियै 1 सप्ताह। तकर बाद 1 सप्ताहके बाद ओकरा हाथसँ मथि कऽ छानि कऽ तैयार केलहुँ। ओ 1 लीटरमे 10 लीटर पानि मिला कऽ कोनो फलदार वृक्ष छै या सब्जी छै ओहिपर छिड़काव केलाके बाद ओहिपर कोनो तरहक कीटके प्रभाव नहि पड़ै छै। मतलब 1 लीटरमे 10 लीटर, 1 लीटरमे 10 लीटर। एहिना हम बर्मी वासो सेहो बनबै छियै, बर्मी कम्पोस्टमे। तऽ ओहो जे छै से जे कोनो रोगग्रस्त पौधा छै, यदि 1 लीटर बर्मी वासमे 10 लीटर पानि मिलाकऽ हमरा ओ कोनो रोगग्रस्त पौधापर यदि हम सप्ताहमे 2 बेर छिड़काव करै छियै तऽ ओ रोग मुक्त भऽ जाइ छै। देखैमे ओ शुद्ध कऽ कोका कोलाके पानि जकाँ लगै छै, हैत जे कोका कोला छै। इएह एकर छै हमर चिन्तन अइ ज्यादा जे मने जैविक के जे अखन माननीय प्रधानमंत्री जी के सोच छनि, प्राकृतिक खेती, जैविक खेती, एहि दिस हम अग्रसर होइ, हमर किसान ज़्यादासँ ज़्यादा एहिमे आबथि आ एहि मातृभूमिके रक्षा करथि। एहि जे रासायनिक खादके जे दुष्प्रभाव छै, रासायनिक कीटनाशकके जे दुष्प्रभाव, हानिकारक जतेक कोनो बीमारी आबि रहलै है, एहिसँ 20-25 साल पहिने जखन हमरा एहिठाम मड़ुआके फसल बहुत ज़्यादा होइ छलै। एहिमे हम अहाँके कनि बार बार ई चीज कहि रहल छी जे मिथिलामे कैंसर तहिया प्रवेश केलकै जहिया मड़ुआ एहिठामसँ खत्म भऽ गेलै। तऽ हमरा एहिठाम 20 से 25 साल पहिने जखन मड़ुआके खेती होइ छलै, लोक मड़ुआ रोटी दुनू टाइममे खाइ छल, ओहि समयमे केकरो कोनो तरहक बीमारी नहि छलै। लेकिन आइ गहूँमके रोटी 2 टाइम खाइए तथा हर आदमीके किछु ने किछु रोग छै, हर आदमी रोगसँ पीड़ित अइ। जे मड़ुआ बहुत आवश्यक चीज छै, मड़ुआमे बहुत रास एहि तरहक तत्व छै जे हमरा शरीरके लेल उपयोगी छै। यदि अब हम कनेक चलैत चलैत जे छै से चूँकि अपने प्रधानमंत्री के बात केलहुँ तऽ तैँ हमरा एकटा चीज या स्मरणमे आबि गेल, सुखेत मॉडलके बड़ा चर्चा होइ छै। हालाँकि हम पहिले कहलहुँ हँ जे अगर मिथिलामे केओ वर्मी कम्पोस्टके पितामह तऽ अहाँ, की छै सुखेत मॉडल? जाहि दिन फरवरी 2020 में कि 21 में माननीय कुलपति पूसा यूनिवर्सिटी आयल रहै तऽ एहिठाम सुखेत मॉडलके मतलब ओकरा शिलान्यासमे हम ओहिठाम रही। चूँकि एहि प्रखंडके किसान छी, एकटा प्रगतिशील किसानमे नाम अबैए, आत्माके अध्यक्ष हम सेहो छी झंझारपुरके, तऽ हमरो बजायल गेल रहै। जहन हुनकर भाषण भऽ गेलनि तहन हम कहने रहियनि जे सर आज ये आप सुखेत मॉडल का स्थापना कर रहे हैं, सर मैं 2002 से अभी तक कंटिन्यू 400 से 500 क्विंटल वर्मी कंपोस्ट का हम अभी भी उत्पादन कर रहे हैं। आपके मतलब जो उस समय में राज्य के स्टेट समन्वयक थे डॉक्टर आर के सोहाने, जो उस समय में तत्कालीन वाइस चांसलर थे डॉक्टर एस पी सिंह, ये सब मेरे यहाँ आके पूरा वीडियोग्राफी किए थे 2004-05 में। तो हम तो बहुत पहले से ही करते आ रहे हैं, आज ही आप दिखा रहे हैं हमको सुखेत मॉडल। ओठान इएह जे वर्मीए कंपोस्ट ओकर क्षमता कतेक छै? ओकर क्षमता किछु नहि छै। ई जे जेना एकटा प्लेटफॉर्म जे छै से बना कऽ ओहिपर ईंट आ पूरा मतलब फर्शके तैयार कऽ कऽ ओहिपर जे छै ने से 3 फीट 4 फीट लम्बा या 5 फीट लम्बा, 2 फीट 2.5 फीट खड़ा, यह ओकर मॉडल जे अपनेके हम एहिमे देखलहुँ हँ ओ बाहरमे दऽ कऽ करै छथिन। अच्छा जी। तऽ कुल मिला कऽ उम्मीद करै छी जे ई जे एजुका बातचीत अइ, एजुका जे जानकारी से अहाँ सबके बड़ा ज्ञानवर्धक लागल हैत और बड़ा उपयोगी लोक छथि। कहबे केलहुँ हँ जे कला केंद्र जे छै सिक्की कला केंद्र सेहो हिनके देखरेखमे छै और नहि सिर्फ कला अपितु जे छै से अपन मातृभाषा और अपना एहिठुनका चीजके जीबाक लेल एतेक तत्पर व्यक्ति जे छै से अहाँके बहुत कम भेटता, जाहिमे जे व्यक्तिके मोनमे, जे व्यक्तिके हृदयमे एहन तरहक बात रहै जे हमर गाँव, हमर समाज, हमर प्रकृतिके केना रक्षा होइ, हमर कला संस्कृतिके केना रक्षा होइ, हमर मातृभाषाके केना रक्षा होइ, तऽ एहन तरहक जे छै से एकटा सम्यक सोचवला या फेर कही जे नानान विधाके एक सङ्गे समेट कऽ जीबैवला लोक बहुत कम भेटता। मिथिला मिरर के समय देबाक लेल जे छै से बहुत बहुत आभार, धन्यवाद। तऽ ई छलाह है महेश्वर ठाकुर और कहबे केलहुँ हँ जे ओ संस्थान छै तकरासँ लऽ कऽ और जैविक जे खेती छै तै तक ई एकटा फुल पैकेज छथि। ई एकटा जे छै से पावर प्रोजेक्ट हिनका कहि सकै छियनि, जे चलैत फिरैत एकटा ई प्रोजेक्ट छथि। आओर एहन एहन प्रोजेक्टके जरूरी छै जे बहुत रास एहने एहने चीज सब अहाँ कोनो कार्यक्रम सत्यमेव जयतेमे सेहो देखने हेबै जे केओ गोटा दक्षिण भारतसँ अबैत छथि या ओ कहै छथिन जे हम जतेक कचरा छै ओ कचराके लऽ कऽ एहन तरहक चीज हमसब कऽ लैत छी। तरीका अलग छै, ओहिमे एहन तरहक बात रहै जे जतेक तरकारीके खोँइचा छै से लै छी आओर ओ गाय जे गाय ठाँठ भऽ गेल छै तकरा हम खुआ दै छियै, ओहि गोबरके लऽ कऽ हम 5 दिन सप्ताह दिन 10 दिन 12 दिनमे जे छै से हम कम्पोस्ट तैयार कऽ लै छी। तऽ अगर अहाँके विजन अइ, फेर एक बेर वएह कहब जे जँ अहाँके लगमे विजन अइ तऽ अहाँ ककरो आओरके पैखाना घरमे पहुँचा कऽ बिन्देश्वर पाठक बनि सकैत छी। तऽ जरूरत छै मिथिलाके एहने एहने बिन्देश्वर पाठक, एहने एहने महेश्वर ठाकुरके। आओर जँ ई सब छथि तऽ मिथिला आत्मनिर्भर छै, आओर जँ एहने एहने लोक एता तऽ मिथिलाके आओर देशके आत्मनिर्भर बनेबामे जे छै से केओ गोटा नहि रोकि सकैत छै। सहयोगी राजीव चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, रैमा, मधुबनी।